गै दैया गे, गे बेटी, देखी तऽ तोरा भौजाई के देखी कतेक भूख लागल है। हे कनिया, ओ बन गेठबा जे बान्हि कऽ रखने छल तऽ खाय ला दै छल कि नहि? ये दीदी, खाय लए तऽ दै छलै, लेकिन हम नहि खाइ छलियै। ओहने के हाथके खाना हम खेतियै? ओकरा हाथके पानि तऽ पीबे ने करबै, आ खाना तऽ बहुत दूरके बात छै। ए भाभी, आब घर सिखलब नहि बहरा दस करते नहि जा, बुझली ना? हमरो आके कहब। अरे भाभी, कतऽ से अहाँके उठा लेने छाल? आ ओकरा देखलियै रास्तामे खार भेल तऽ ओकरा देख कऽ हम थूक फेंक देलियै, तऽ ओ हमरा कन्हा पर उठा कऽ लऽ कऽ भागि गेलै। आई हे कनिया, ओ बन गेठवा केना तोरा उठा लेलको? आ ऊ जे तोरा उठा लेलको अपना कन्हा पर तऽ तोरा बकार बंद भऽ गेल रह? आई तोरा हल्ला करऽ नहि भेल आदमी सबके? ये दीदी, दोपहर के टाइम रहे आ सुनसान छलै गाछी। हल्ला तऽ हम बहुते केलियै, लेकिन कोई नहि सुनलकै। रहतै तब ने सुनतै जे हमरा बचैतियै। ए भाभी, छोड़ू ई चिंता सब, बुझली ना? गे माय, तू चुपचाप रह, बुझली ना? भाभी के खाइ दे, भूख लगल है। गे, चुइ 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 बाजले छलो पटकी कहीं के। तो हमरा सिखबै छै कि कखनो की बाजऽ पड़तै, नहि बाजऽ पड़तै? हमरा मालूम है कि तोरा मालूम हौ? तू छै हमर बेटी कि हम छी तोहर बेटी गई? ये दीदी, छोड़ू ने ई बात। कहली, अहाँके भतीजा कहाँ है? हे कनिया, की कहियो, तोरे खोजऽ के लेल शहर दिस गेल है बम बम। ये दीदी, तऽ ओकरा फोन करि कऽ कहि दियौ ने, कनिया घर चलि एलै ना, तऽ ओहो चिन्तामे बौआइत होतै। हे कनिया, तू जखुन के घर में जइए ग तखुन के हम बम बम ल फोन लगेलिय, मुदा स्विच ऑफ बतबै ओकर मोबाइल, बुझल? भाभी, ओ तऽ टेंशन नहीं करू, अहाँ खाओ, बुझलियै ने? भैया के मोबाइल स्विच ऑफ भऽ गेल तऽ तोरा फोन नहीं लगे है। भैया आबिते होते घरे। सही। गई ल ल पटकी, देखी नहीं छी कनिया के थरिया में भात न है? भात दही न। अब तू बेसी फटर फटर नहीं बुझ, बुझली ना? घर में गेस्ट आयल, कथी कहतौ गई? कनि के ने आय बौआ भात एतबे। जो। केना रही करैत नुनिया मिरचाई जी का धिया पुता है दीदी, छोड़ू ना। दूर, कथी धिया पुता रहतै? बेर बेर समझाबै छियै, मेहमान देर झगड़ा ओहि द्वारा करी कि कथी कहियो। कनिया, बड़ बड़ बात है, बाद में कहबो हम, खा पहिले। ठसके एगो बात कहूँ? बोलू ना। हमर नहीं रोक, हमरा जाय दू। जाय दू? कतऽ जाय दू? हमरा अइले नीक नहीं लगे है के। यौ, केहन बात करै छी अहाँ? नीक नहि लगे? कहाँ बेसी दिन भेल अपना आरके एला, 10-15 दिन तऽ रहू। एहि अहाँके भाभी अपने टेंशनमे हब, सब टेंशनमे छै एला। आप तब कहै छै हमरा अइले रहै लागी। हमरा जाय दिए। नहि, हम नहि जाय देब अहाँके। अभी अभी अहूँके दिन खराब चलि रहा आ एहन हालतमे अहाँके हम केना पठा दू? एगो बात, अपना दुनूके शादीवला बात घरे अहाँ बतेलियै कि नहि बतेलियै? यौ, अभी हम ओकरा सबके नहि कहने छी, बुझलियै? ओ सब अभी अपने टेंशनमे है। 2-3 दिनमे हम कहि देबै ने। आओर हँ, हमर घर फैमिलीके आदमी ओहन नहि है, हमरा शादी लागी मना नहि करतै। अच्छा ठीक है, अहाँ कहै छी तऽ हम रहै छी। ठीक। आ एगो बात, आ कहूँ अहाँके फैमिली मना कऽ देलक तब? यौ जी, कैला टेंशन लै छी अहाँ? नहि मना करतै ने, हम छी ने। यौ ठसकी, एगो बात समझमे नहि आबि रहल है, ई पोठिया भाभी अकेला छलै अपहरण केने छलियै? यौ, से बात तऽ हमरो नहि था है। ओ बात तऽ हमरा भाभी से पूछब पड़तै। भाभी से पूछब तब हम अहाँके कहब के। ठीक है। आ सुनू ने, आ नाश्ता खायब? माछ फ्राइ होइ है अहाँ लागी। तऽ जाउ ने, मुरहियो लऽ लेबै एहिमे। हाँ तऽ। हे कनिया, हे तोरा हम कई बेर कहियो बम बम चलि अयतै। ये दीदी, अहाँ बाते नहि बुझै छियै। हम एक रति समस्यामे पड़ि गेली तऽ ओ रहना भोजना हमरा खोजना फिरे है। अभी तक घर नहि एलै। आ ओकरा हम केना छोड़ि देबै? ओ कतऽ है, नहि है ने मोबाइलमे फोन लगे है, मोबाइल स्विच ऑफ बताबै है। टेंशन होतै कि नहि होतै? एक रति रौदे लगतै ने। अच्छा ठीक छै, तू एते भऽ कऽ बजै छा, कहै छा तऽ चल। अब तोहर बातो कटिय, ओहो नहि होइ हा। चल बम बम। फुआ छै, बिजलियो चलि एलै। कहाँ मोबाइल। रहलै? मोबाइल कहाँ तोहर? बेस से कत गे फुआ गे, मोबाइल तऽ हमर स्विच ऑफ हो गेलै। की भेलू से कह ने। कथी भेलै य कि कनिया तऽ मिल गेलै, आ कनिया मिल गेलै तऽ तोरा लग फोन करिते करिते परेशान भऽ गेल छली हम। कहाँ रहलियै जे, कहाँ रहलियै अहाँ? अहाँ कतऽ चलि गेलियै से बात कहू तऽ पहिला। हम तऽ अहीँके खोजे चलि गेलियै। ओ सार बंठा हमरा लग भेटल, ओ कहै छै जे तोहर घरवाली गेलू तोरा घरे, ताहि पर हम जाइत घरे खोजलियै। सुन हमर बात कान खोलि कऽ बम बम। कह ने। उहे बंठा के सब करनामा है। बुझली? एना कथी मुड़ी करै छै? उहे एकरा किडनैप केने छलै। हमरा बुझाइत रहल ई साला बंठा हमरा राति रहे भेटल तऽ हमरा कहलक तोहर घरवाली के हम न छी किडनैप कैले, लेकिन देखा तऽ ई सार कते बके करनावा हबा कैले, उ जे हमरा भेट जात तऽ कुट्टी कुट्टी काटि देबी सार के। अतबी नहि, भूखले पियासले जंगल में एकरा बान्हि के रखने छलै। उ तऽ भगवान के कृपा भेलै जे ई केनो के जान बचा के ई बेचारी भगलै रे बौआ। दीदी ई बात सब छोड़ू न, घरो जाके ई बात सब हेतै, उ अपने थाकल हारल होते, चलू न घर। हम तोरा सबके पहले ही कहलियौ ओहि सार बंठा के न छोड़, पुलिस स्टेशन में जाके कंप्लेन करो तऽ कथी कही एक बेर बतियाइ दे, बतियाइत रह। अभी तो हमरा मन में जाके ओहि सार के खून कर देती, बुझली? छोड़ि दियौ, जे भेलै से भेलै, चलू घर चलू। केना छोड़ि दिए? अहाँ ने बेसी बाजू, कहि दै छी, एहने छोड़ी छोड़ी तो ओकर मन बढ़ि गेलै, बुझलियै? सार मौगा समझ लेलै आदमी के उ। रे बम बम, एते आवेश में नहीं आ, बुझलिही कि ने? रे पीत खीस में कोनो भी काम गड़बड़ होय है, दिमाग से काम ले आ चल। ओकरा यही गलती के सजाई तो देबै, लेकिन केना के दिए पड़तै से पहले चल घरे। अच्छा हो चल, जे मन हो तोरा सबके से कर, चल चल। हेलो, ये हमर बात केला ना समझै छी अहाँ? एते हम समझाबै छी तैयो ने हमर बात समझै छियै। हम जे कोनो छौड़ा जोरे बात करती तऽ हम अहाँ लग जेबे करती, अहाँ जोरे बियाह करबे करती, अहाँके घरमे बसती हम कि रहती हम भागि गेल कतहु। हँ यौ, कहने छी बम बम भैयाके ढौआ दिया तऽ भैया कहलकै हम उपाय करै छी आ तब देबू। तऽ हम अहाँके कहली नहि भेज देब तऽ भेजे देब नहि। हँ हम कहि दै छी अहाँके, ओते चपर चपर नहि बाजू, बुझली नहि? हम कोन अरबा से भेटै छियै? सी सी कैमरा लगा देम छी ओतऽ से देखै छियै सोन बात बजै छियै। अहाँ कहै छी ने मुँह सम्हार के बजै लागे, बुझली ने? हमरा गुस्सा मत दिलाउ, कहि दै छी अहाँके। खाली बक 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 करते रहै छै ई। कथी भेलो दीदी, केला पितायल छियै? गे बहिन कथी कहियो, हमर नसीबे कपार फूटि गेलै। केहन घरमे हमर मम्मी बियाह कऽ देलकौ से कुछ सब दिन गारि झगड़ा पड़बे करे के, तू दोसर अरबा रखने छै से हमरा कहै। गे बहिन तोरा कथी कहियो, केहन नसीब कपार में हो हमरा सटि गेल। एक तऽ हमर माय केहन घर में बियाह करा देलको, सब दिन गारि दैयो बात दैयो, हमरा तऽ एते टेंशन होइयो ना ई बात के लऽ के, से बाते छोड़ि दै। गई दीदी, तब कहे इंसान कि अपना मनपसंद लड़का से शादी करे लागी। अपना मनपसंद लड़का से शादी करबी तऽ एहन कोनो चीज नहि झेलऽ पड़तौ। फुआ तो तोरा शादी करा देलको, अब तोरा जिंदगी भर ई लड़का के झेलऽ पड़तौ, बुझले ना? के ठोसकी, अपना समाज के कोन सिस्टम है तोरा मालूम नहीं है? अपना पसंद से बियाह करे तऽ फलना के बेटी उड़हरि गेलै ढरहरि गेलै, हमरा ओहि सबसे बहुते डर लगे था कि ने। ओते सोचबी ने दीदी तऽ भइए गेल, ओते नहि सोचऽ पड़े। दुनिया के कते दुनिया के कामे है बोलनाइ, बुझली ना? गई दीदी, दुनिया के बात सुनबे ना तऽ दुनिया तोरा जिए नहि देतौ, बुझली ना? तू नून भात खेबी तैयो दुनिया तोरा नहि देखतौ, आ तू खुआ भात खेबी तैयो तोरा दुनिया नहि देखतौ, बुझली ना? ओहि लागी कहै छियौ अपना मन से जिए, बुझलियै? तऽ गई ठसकी हम कथी करू, हमरा कुछो समझ में नहीं आवे हब। गई दीदी, पानी सर से ऊपर भऽ जेतौ तू कथी करबी? उहे तऽ नहीं पता चले से हम कथी करिए, सर से ऊपर तऽ पानी भऽ गेल है। ए तऽ तोरा हम समझबै छी, हमर बात तू समझबी? हम कहै छियौ तऽ बात मानबी हमर? कोन बात केला ने मानबा, छोट बहन छै तऽ ओ ओतनी हक नहि बने है। तऽ सुन, तू एकरा छोड़े ला चाहै छियै? गे ठसकी केहन बात तू बजै छी, ओकरा छोड़ि दे? ओ हमर मांग छूने, ओ हमर हाथ पकड़ने, तऽ केना हम ओकरा छोड़ि देबै, तू ही कही तऽ। तो कथी करबी तू, केना एकरा झेलबी से कह तऽ। कथी करू बहिन, जते सह सकै छी ओते सहबै, आ नहि होतै नहि तऽ फांसी लटकि के मरि जेबै। हाँ दुर्जो के पागल, तोर इहे सोचे हो, इतनी सोचे रहतो कि फांसी लटक के मर जेबो, आरो कुछ समझ में एतो? उठ जा, दिमाग खराब कर। बोल ना, कैला बैठल छै हमरा यहाँ, कथू कहबो करबे? देखू, हम अहाँके एहि दुआरे जे बैसेने छी जे भेलै से भऽ गेलै, झगड़ा लड़ाइ करि कऽ ककरो फायदा नहि भेलै, जहाँ तक नुकसाने भेलै। हमरा विचारसँ कथी, अहाँ कतहु बाहर चलि जाउ। बाहर चलि जाउ? हम कला बाहर चलि जाउ? केहन बात बजै छी अहाँ, दिमाग न बस साफे। हम ही बाहर चलि जाउ? उ जे सार हमरा गेला के बाद कथू करती घर में तऽ के ओकरा कथू कहे वाला रहतै? ओहि के लागी तू एक रति टेंशन नहीं ले रे बम बम, सात मर्दबा के हम अपने एक मर्दबा छी। आब ओना कर तऽ सीधे आरा लगा के चीर देबै हम। हमरा कनिया रोकने हाँ, नहीं तऽ देखा दियो एखन ते। हम न जब बहरा कहि दै छी तोरा हम, बुझली? देखबे कर छी अभी परिवार के हालत केहन खराब है। आ मर्द पुरुष एगो घर में होनाइ जरूरी है, पहले हमर बात सुन ले, हम न जाऊ बाहर। अहाँ नहि जेबै तऽ कथी करबै एहिजे रहि कऽ? खून खराबा करबै? अहाँ बाहर चलि जेबै कतौ तऽ हम बुझबै ने हमर घरवाला सही सलामत बाहर में छै, कोई तऽ अहाँ ऊपर हमला नहि करत। केहन बात बजै छी अहाँ? हम मर्द होके चलि जाउ बाहर? आँय, अहाँ लेडीज छी तऽ अहाँ कहै छी हम घरमे रहब, हमरा कथू नहि होइत बोलू, आ फेर जब फ्रूटी आयत और धन संपत्ति दिया जब बतायत तऽ की करबै अहाँ सब? ये दैया रे रे, तोरा मालूम नहीं हम कि धन संपत्ति के सब कागज पेपर हमरा कब्जा में होई। उ कथी?